झुमका गिरेला झुमी झुमी राजा जी टिकुली गिरे पसीना से। झुमका गिरेला झुमी झुमी राजा जी टिकुली गिरे पसीना से। सावन न अइला भादो न अइला यही बा कौने महीना में। सावन न अइला भादो न अइला यही बा कौने महीना में। गे दाइ गे दाइ, 2-4 दिन भऽ गेल छलै अंगना घरके निपला, तऽ कहलियै एक बेर नीप दै छी। 2-4 दिन जखने भऽ जाइ है तऽ नहि नीक लागऽ लगै जब तक नहि नीपै छियै। तऽ की करू, अपने रहब पेहने ओहने अंगना घरके रखब ओहने ओहने रखब अंगना घरके। ताहि दुआरे की बात है ये आय जे अंगना घर आइ निपा रहले हन, की बात है? किया नहि निपियै तऽ किया नहि निपियै? आँय नहि कह है निपने पोतने अंगना घर आ पेहने ओढ़ने कनिया बर, तऽ जेहने अपना रहै छी ऐसन फैशन में तेहने घरो दुआर के अरे तऽ रखबै ने। सब दिन नहीं देखै छी निपत, आइ देख रहलियै निपत, तें दुआरे कहि रहल छी। बात की है, कोनो पूजा पाठ है की? नहीं यौ, ओनाहिते निपलियै यौ, मिट्टी वाला घर है, अब नहीं निपबै तऽ चटे चट उखड़ल तऽ केहन लगतै? बुझियौ कनि कहियौ तऽ अपने। गे मिट्टी वाला घर, मिट्टी वाला घर कोन सा तू कहैत रहै छी बार बार गे? जेहा घर है तो सेहा घर ना तू रह। नहीं तो कथी कहू, कथी कहू? कोठा वाला घर है, कहू हमसे कोठा वाला घर है? आँय जखने बात कोनो कहली कि टप से घुमा देलक, मिट्टी वाला घर है, देवाल वाला घर है, केकरो घर से कम है गे? किसान छी तऽ किसान के घर एनाहिते ने रहै है। दूर जाओ, कहा ना किसान के घरे नहीं तो रहे के कहल कह जे अगर नहीं निपबै पोतबै नहीं तो एमे तुरंते सांप अते मोट मोट के हुलत, अते मोट मोट के चूहा तऽ घूमबे करे है, घूमबे करे है चूहा सब, कहल कह जे कहल अच्छा से तोरा डर से लागि जाइ ही के। तोरा से मुँह नहीं लगबै छी का, हमरा नाश्ता दे, हम काम पर जाब। वएह तऽ खाली पेटबे की लौटबे, खाली पेट रहा है आगू में, आ बुझियौ। कमाई खटला तऽ जानै नहीं छी अहाँ। गे तू कथी चाहै छी ता? कथी आँय? चाहै छी? आइ आयो गाँव घर में घुमि घुमि के देखियौ तऽ। प्लेन खरीद दियौ तोरा हम? हम प्लेन नहीं चाहै छी, अहाँ गाँव घर में घुमि घुमि के देखियौ न, केकरा कोठा वाला घर नहीं है, केकरा नहीं है कोठा वाला घर, आ केकरा घर में पंखा एसी नहीं लागल है, आ केकरा घर में गैस चूल्हा ये वॉशिंग मशीन केकरा घर में नहीं है। लेकिन तऽ चलि अपना जो ना घर में दोसर वाला कोठा वाला घर में चलि जो ना, वॉशिंग मशीन खोजैया, फ्रिज खोजैया, कोठा वाला घर खोजैया। ये जतने है अपना ना उतने में गुजर कर। हाँ। दोसरा के कखनो देखाउस नहीं कर तू, बुझला कि नहीं? सेहा तऽ कुआं में रहे वाला बेंग अगर समुद्र में जेतै तऽ की होतै? ओ भुतलेबे ना करतै, दहेबे ना करतै। तऽ अहाँ तोरा कुआं संगे से भाषण निकलऽ नहि कोइ खा। अहाँ कुआं से नहीं निकलऽ चाहै छी, नहीं निकलऽ चाहै छी अहाँ। अगर दिमाग लगबियौ, कमबियौ खटबियौ, मेहनत करू तऽ किया नहीं होतै कोठा वाला घर ये? किया नहीं होतै? हम मिस्त्री साहब ओकरा ढलाई करवा देबै, कियाकि 3 मंजिला बनेबै ना आब। यौ मंगरवा बुआ। हाँ हाँ। कतऽ चलिए? ठीक है, रखै छी। आइयो अहाँके तऽ अभी 1 मंजिले बनल रहे देखने रही। की भेल लेकिन अहाँ 3 मंजिला के बात करै छियै। हाँ तऽ 3 मंजिला बनेबै ने तऽ बाबूजी कहलकन बनवा दै छौ 3 मंजिला। पानी उनी के समय तऽ बाढ़ि पानी तऽ नीचा में घुसि जेतै पानी, एहि दुआरे कहलकै 3 मंजिला बनवा दै छियौ। 3 मंजिला? हाँ जाइ छलियै एते गद्दी। जल्दी? तऽ बनेतबै ने। आइ आइ भौजी। की ये बौआ? अहाँ सब केना रहै छै टाट फरक वाला घर में? ये हमरा आरके तऽ रहले नहि छै। तऽ बक पानी के समय है, साँप घुसत, चूहा आयत, अंगना सबमे चाली घुमत, मेढक आयत। और से तऽ कनि बरसात के मौसम में भऽ जाइ छै, भऽ जाइ छै केम्हरो से साँप घुसि गेल, बेंग सब कुकियाल धरि के ने। तऽ आब की करियै? तऽ आब जेहने घर कोठा है वाला तेहने मे। कोठा वाला घर के आरो कुछ बात है, समझलिए है? टाट फरक वाला में रहै छी हमसब तऽ 1 मिनट नहीं रहबै ई सब घर में, मरि जेबै घर में। बस जाइ छी भौजी। गेतैया गेतैया लोक सब गाँव घर के कते तरक्की केने जाइ, कते तरक्की केने जाइ, दिन पर दिन आगे बढ़ल जाइ, लेकिन हमर मनसा के कनिको ध्यान है, कनिको ध्यान है कि हमर घरवाली की कहै है की नहीं? बाप रे बाप गे, तोरा मन दिन नहीं लगै हो खाना बने में? आँय अते कहीं जाए तरकारी नूनगर खेलके है, तरकारी नूनगर। आँय पेट भरल? पेट भर कथी कपार पेट भरतै का? आँय तोरा कमा खटा के अबै छी खा पिए लागी कथी के? वएह तऽ नून से नून जरूरी बा तरकारी के। खाली तऽ अहाँके एगो पेटे है आगू में, वएह देखाय है। लेकिन एकटा बात हमरो कान खोल के सुन लिअ। कोन बात? हम नहीं रहब यौ सैया माटी वाला घर में, हम नहीं रहब यौ सैया माटी वाला घर में, पक्का पिटवाही दबलम जी आहिरे बाप। पटना शहर में, पक्का पिटवाही दबलम जी पटना शहर में, पक्का पिटवाही दबलम जी माटी वाला घर में सैया। आ गर्मी दुख नहीं साहब ये सैया माटी वाला घर में पक्का पिटवाई दबलम जी पटना शहर में पक्का पिटवाई दबलम जी। ये जोग में फूर नहीं कर बुझलिए, पक्का के सपना नहीं देख। आय गे प्यार किया थूर दे तू गे, प्यार किया थूर दे ला अना लथर मारे है। हमर बात किया नहीं सुनै छी? हमर बात किया नहीं सुनै? बात किया नहीं सुनै छी? देखू हम अपना के लागी कहै छी ना, अपने और के खातिर ठीक होते बात ना। कथी तू ठीक कहै छ? कथी गांव घर में कनी घूम घूम के देखियो त केकरा पक्का वाला घर नहीं, केकरा घर में एसी लागल नहीं, केकरा घर में फ्रिज नहीं, केकरा घर में वॉशिंग मशीन नहीं है, गैस चूल्हा नहीं है, लेकिन अपना घर में की है? है कुछ? बाप रे बाप, एसी फ्रिज कत से एतै गे? ए त घर बनबे न केलै, एसी पे लगा ले। तो देखो आ वॉशिंग मशीन लगा। शौक लगे है ना, शौक लगे है ना कि काश हमरो घर में रहत पक्का वाला, हमरो घर में रहत एसी वॉशिंग मशीन फ्रिज, ठंडा ठंडा पानी पीती, एसी में सुती दुनू प्राणी। अहाँ के कनको शौक नहीं लगे? हां आय बाप कहियो आंख देखल कौ तोहार, देखल कौ बाप कहियो आंख गे? आय अच्छा सुन सुन हमर बात सुन। फेन देख फेन कथी तू कहै छ? कथी तू कहै छ? बताया ई मंगरुआ बौआ के 3 मंजिला बन रहल है आब। हां हां तो ओकर माय रहे हमरा परसुखी मिलल त पता की कहै? की कहै? ईंटा वाला के बाउल वाला के सबके उधारी पुधारी बाकी है, थोड़ी ना सब पैसा मतलब नकदी द कह बनबेल के घर, आ जरूरी थोड़ी ना कि दादा पुरखा कर अते the क गेल से घर बनल ते नकदी the क। त कहली के तोरा कहे कि मा की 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 मतलब? एनी कुछ तोरा की कहे के मतलब है? हमर कहे के मतलब अतबे है कि जाओ गांव घर में केकरो से 50,000 केकरो से 20,000 का ला लिया, अपना को पक्का वाला घर बना लिया। ओ यानी हम कर्जा उठा कर तब जाकर हम घर बनाबी गे? ए सख जे है सख जाकर लागल से एहन काज हम नहीं कहै छी जे कर्जा उठा के घर बनाब, बुझला कि नहीं बुझला? यानी कि अहाँ कर्जा नहीं लेबै? नहीं, तू जे जे कहबा से हम किनो नहीं करे वाला छी। अच्छा पैसा कौड़ी जहिया होते तहिया देखल जेतै। ओ हाँ तो ठीक है मर्दबा, ठीक है तो ले तू हाथ में चूड़ी पहिन ले आ कड़ाही ला चूल्हा फूक आ चूल्हा ला तू बैठ के भनसा बना आ हम निकले छियै, हम निकले छियै घर से आ तब देखी तू जाइ छियै अपन नैहर। हम नैहर जाइ छियै अपन भाई भौजा के एक बेर कहबै ना कि भौजी हमरा पैसा चाही त एक बेर कहबै त हमरा जते कहबै तते पैसा देतै आ तब अहाँ के पक्का वाला घर बना के हम देखाबै छी मौगी भ के। सुन लू हमर बात, जा चूड़ी पहिन। हां हां देख लेबौ कोन बाप दा तोरा पाई दै हौ ता। बाप रे नहिरा के बल्ले कूदैया, नहिरा के बल्ले। ये हमरा चैलेंज नहीं करू, हमर नैहर के बुझल नहीं। हां चैलेंज नहीं करू वहां। हां निकल ले। देखने छौ बहुत रुपया पैसा वाला पूंजी पघा वाला हेबे है कि हेबे है, ओइ ला अहाँ चिंता नहीं करू, अहाँ त बस अपन हाथ में चूड़ी पेन्हू आ जाकर चूल्हा फूकू, हम चलली। सतभर ना बड़ी लक झेड़ लेतो भाई भौजा, झाड़ देतो। जाही ना कनी, जाही ना डेला जिया कहीं के गे नहिरा के बल्ले कूदैया, बुझियौ त कखनो कुछो कहि दे रे। कमाइ छी अपने बलबूते पर त अपना हिसाब किताब से न कोनो दिमाग लगेबै। जखनी कहते एरोप्लेन तखनी एरोप्लेन खरीद के आनि दिए, हम कहाँ से आनि दिए? तब बात अहाँ के कहबे केलू भौजी कि हमरा घर में की की दिकदारी है आ से मनसा समझ के राजी नहीं है, नहीं है समझ के राजी, त ताहि दुआरे अहाँ के कहलिय कि 50,000 रुपया अहाँ दिअ आ 50,000 गाँव घर से उठा लेबै आ एक खाना के रूम फटाक से हम बना लेबै, है कि नहीं? दाय अहाँ के त मालूमे है आय हमरा पाई कतऽ से कह। आये भौजी अते त पैसा भैया कमा के देहा तैयो बुझलिए अहाँ के पैसा, लेकिन भैया देह ना कमा के कह। आय भैया हमरा सोलनी पैसा कहाँ कमा के दै है? आय भौजी अहाँ लग पैसा नहीं रहतै केकरा लग पैसा रहतै या? आय कते हम आशा लग के एलहुँ कि जाइ छी भैया भौजी लग आ मर्दबा के चैलेंज लगैली कि हमर भैया भौजी मतबरवा है, पैसा रहबे करते देबे करते हमरा, तोरा जका गरीब नहीं है कंजूस नहीं है, से हम कह कहले से आय ना बजबे त केना होतै? ओह अहाँ त हमरा फंसा देली। कते पाई अहाँ के चाही? भौजी के कम से कम 50,000 दऽ दितियै। 50,000 त नहीं होत, लेकिन हमरा पास 20-25,000 रुपया है। भौजी कम से कम 30,000 दऽ दियौ, 30,000 30,000 दऽ दियौ। अच्छा ठीक है 30,000 रुपया त देब, लेकिन हमरा टाइम से पैसा दे देब। ओइ ला चिंता नहीं करू भौजी, जेनाहिते हमरा पास पैसा होतै हम अहाँके पैसा लौटा देब। कि पैसा कोनो काम खातिर रखले छथुन आ हमरा पैसा त दे रहल छी, लेकिन हमरा समय से पैसा अहाँ दे देब। ये भौजी के अहाँ चिंता किया करै छियै? अहाँ देलियै किछु पैसा, किछु पैसा गाँव से हम कर्ज उठेबै आ फटाक से ना एक हन्ना के रूम बनेबै आ रूम जब बनि जेतै घर हमर तैयार भऽ जेतै तऽ वएह घर पर में लोन उठा दऽ देबै आ जेकरा से कर्जा लेबै ओकरो पैसा दऽ देबै आ किछु पैसा बचतै तऽ अपन गहना गुड़िया गढ़ा लेबै। दाय अहाँके बुद्धि कते है? हाँ ये भौजी। कते अहाँ सोचै छियै ये? हम अहाँके ननैद छी, पढ़ल लिखल छियै, मर्दवा जी के हम चढ़ि गवार नहि छियै, हमरा बुझबै दिमाग से काम लै छियै हम, बुझलियै? अच्छा ठीक है, हम चाय बना के हाँ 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 रह दियौ रह दियौ, हमरा अखन चाय ताय नहि पियके, आइ के चाय पानी उधार रहल, कहियो और आइए कते दिन पर एलियै, चाय पानी नहि पीबै अहाँ? अहाँ नहि भौजी नहि, अखनी हमरा जायके जल्दी यऽ, जल्दी यऽ जायके, कियाकि हमरा ईंटा वाला के बॉल वाला के फोन कऽ कऽ सबटा मंगाबै के यऽ, बुझलियै? हाँ। जाइ छी हम रस्ते से सबके फोन कऽ देबै, ईंटा वाला सबटा गिरा कऽ धरा देबै, हम घर बना तैयारी शुरू कऽ देबै। आ फेर भैया अहाँके आयत तऽ की कहत? भैया के कहि देबै ने अहाँ कि बहिन आयल छलै एना एना बात, बुझलियै? हम चलै छी भौजी, सबके फोन करे के घर के तैयारी करके जाइ छी, बाय बाय। अच्छा ठीक, चाइयो ले पी। की कहतै ससुराल के लोग, की कहतै? बुझक केकर मुँह दऽ कऽ उठली जे काम पर गेलियै काम नहीं लागल, जखने मौगी जे हर खटखट घरमे करै है तऽ कोनो ने कोनो बात हमरा बिसाइए जाइ है। आँय आइ भरि दिन हम बैठ गेलियै कि नहि बैठ गेलियै? 296 97 98 99 100 1 2 यानी 1502 ईंटा, दूटा ईंटा फाजिले छै ना। गेदिया गेदिया आब तऽ हम घर के शुरू कर देबै बनेनाइ। गे केकर ईंटा या कथी तू गिनती करै छी का? आँय आ तोरा घरमे कोई काम नहीं हौ? यो दोसर के कर ईंटा हम गिनबा, ई अपन ईंटा है हम गिरबलियै। अपन ईंटा है तू गिरबलियै? हाँ, और अतबे नहीं ईंटा गिरेलियै, बाल गिरेलियै, गिट्टी गिरेलियै, सबटा देखियौ या हैया देखियौ गिट्टी बाल सबटा हम गिरवा लेलियै। आब अहाँ बस मिस्त्री जी के कहियौ आ घर बनेनाइ शुरू कर दै छी। काल्हि कहाँ बड नीक दिन छै, काल्हि से घर के शुरुआत कर दै छी पूजा पाठ कऽ कऽ। के ईंटा बाल गिट्टी जे खसेली हन से पाइ कतऽ से एलो? कहने नहि रही जाइ छी अपन नैहर, नैहर से लऽ कऽ अयलियै और पैसा, और पैसा हम गाँव में काकी सबसे ले लिए, कहलियै हमरा पास पैसा होत तऽ दऽ देब, आ सब देलकै, हमरा पर विश्वास करे है, अहाँ जिका नहि जे कि कोइ नहि देतै, बुझलियै ना? आगे तू अपने मन से जाते तऽ पैसा तू उठा ले लिया, आँय गाँव वाला से कर्जा लऽ लिया, नैहरा से उठा लिया, से के देतौ पाइ तोरा? के देतौ? मनसा कही के तोरा कहलियौ ना तू हाथ में चूड़ी पहिन ले, जो चूल्हा लग में बैस, सबटा हमरा पर छोड़ दे, हट हमरा से मुंह लगबै अब है कहलकै। धोती के बगैर पूछले हम पाल दे देली, आ धोती खातिर हम 4 चट्टी के मार खैली, हम 4 चट्टी के मार खैली। हम न जाने चले कि हमर घर वाला हमरा तते मार मार पाए खातिर। आय धोती के बुझे के चाही ना कि भौजाई के पैसा ले ले त पैसा जाके दे दिया। आय आ कोनो फोन तोन कोई खबर नहीं, कोई खबर नहीं अभी तक। आय जाय के धोती के बढ़िया से लसाड़बे, बढ़िया से लसाड़बे धोती के, ओकरो हम नहीं छोड़बै, जनते हम मार खलियै जनते ओकरो नहीं छोड़बै हम, ओकरो नहीं छोड़बै हम। हेलो बेला चुगलापुर वाली ये केहन भऽ गेलियै अहाँ? ये कहियो फोनो नहि करै छी, एकदम से बिसरि गेलियै। हाँ हाँ बुझै छी अहीँके बड़ काम रहैया, हमरा काम नहि रहै है। कहलियै हम फोन एहि दुआरे केली, हाँ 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 एहि दुआरे कि काल्हि घरके मुहूर्त है, काल्हिसँ घर बनेनाइ शुरू हम करै छियै, बुझलियै? हाँ ये पक्का वाला घर बनेबै, पता यऽ ई घर बनबैके खातिर हमरा कते बेर चकला बेलना बेलऽ पड़ल से नहि जानि। आ धनि हमर नैहर, धनि हमर नैहर ज्यादा पैसा देल और पैसा गाँव घरसँ उठेली हम, बुझलियै? हाँ हाँ तऽ काल्हि अहाँके अभी के हा, हाँ ये अहाँ हमर सहेली छी, अगर अहाँ नहि एबै तऽ के एतै या के एतै? आ भाय भौजाइके सेहो हम फोन कऽ दै छियै, ओहो सब काल्हि खुमा एतै। हाँ हमर भौजी बड्ड खुश होतै, बड्ड खुश होतै, बुझलियै अहाँ? हाँ ये हमर घर बास जब होतै तऽ गेदैया गेदैया हम भोज करबै, भोज। अच्छा आंगन में कोई नहीं छै, की जाने गेलै कत्ता गेलै नहीं गेलै या। आय बगैर पूछले हम से के पैसा दे देली 30,000 रुपया आ निसनी घरा के बैठ गेला के निसनी घरा के। आय बुझे के चाही कि पैसा ले छै त अगला के पाई देब। ये कहां गेली ये? बाहर निकलू त। कि my भौजी हम फोन करही वाला छै। तोरा हमरा की गोर लागै छी अहाँ? आय अहाँ के त बुझे के चाही कि हम बगैर सास से पूछल अहाँ के पाई देली हं। आय अहाँ के त एको बेर फोनो करबा के चाही ना। भौजी देख रुको हम कुर्सी लगाबै छी, कुर्सी लगा कहलियै हन बैठू। दूर हम की कुर्सी पर बैठब, हमरा कुर्सी नहीं दिया। आय हमरा पाई दिया। भौजी केहन बात करै छी, हम कतऽ से पैसा दिअ अभी? अब जहाँ से दिया लेकिन हमरा पैसा दिया। देखियौ एहन बात नहि बाजू, काल्हि से हमर घर शुरू होतै बननाइ, ईंटा बालू गिरेलियै, सीमेंट गिरौलिए कि उ हम नहीं किछो जानै छी। हम अहाँ के खातिर गाली बात नहीं सुनब अहाँ के भाई से। गे माय गे, बस बात खत्म। भौजी अहाँ ई की कहै छियै, की कहै छियै? अगर अहीं एना कहबै तऽ हम फेर दोसर कोई के केना कहतै, की कहतै? अहाँ के तऽ कहले छली ना कि अहाँ के भैया हमरा किछ पैसा देले है कोनो काम के खातिर। हाँ, तऽ- अहाँ के तऽ बुझे के चाही कि हमरा भौजी एक बोली पर देलक है पैसा तऽ हम ओकरा एक बोली पर दे दिए। तऽ हमहूँ बुझलियै, तऽ हमरो आँय? टाइम होतै, घर तर बनतै, लोन उठेबै तब ने अहाँके पैसा देब। अखन हम कतऽसँ दियौ अखन? हम नहीं कुछो जानै छी दाई, हमरा पाइ दिया, बस कहानी खत्म। गे माय गे, ये भौजी अहाँ की कहै छियै, की कहै छियै? जल्दी पाइ निकालू, ये जल्दी पाइ दिया। हे भगवान, कतऽसँ हम पैसा दी? कहाँ है हमरा पैसा? अखनी सब पैसा तऽ खर्च भऽ गेलै, ईटा बालू सीमेंट सबटा गिरा लेलियै। उ अहाँके पहिले बुझे के चाही कि ईटा बालू सीमेंट गिरावे से पहिले बुझे के चाही। भौजी खिसियाउ नहि, खिसियाउ नहि, अथी बैठू। देखू हम अहाँके ननद छी, अगर अहाँ नहि मदद करब तऽ हमरा के करतै? जब मदद के लिए तऽ करै दिन धैर्य राखू। पैसा हम एक एक पैसा के अहाँके चुका देब, एक एक पैसा के कहबै भैया के। देखू दाई, हम अहाँके 10 मरते गोर लागै छी, हमरा पाइ दे दिया, हम अपना घर जायब। हम अहाँ अपन घर के दुखड़ा सुना के हमरा पोलहा लेली, हमरा से पाइ तान के लिए आँय? अहाँके तऽ कोई सोचन शक्ति नहीं है। अखनी अहाँ कतबो कुछो कहबै तऽ हम कतऽसँ पाइ दिअ लए सकबै? कियाकि सब पैसा तऽ हम खर्च कऽ लेलियै सब कथू मंगबा कऽ। गे माय, गे माय, हम ने कुछो जानै छी, हमरा पैसा चाही, बुझलियै ना? भौजी एते जोर से किया बजै छी? गाँव घर के लोग सुनतै तऽ की सुनते तऽ सुनते कि दुनू ननद भौजा में झगड़ा भऽ सुनते रहल तऽ है। सुनते, हमरा तऽ बोल नहीं है। अरे कथी के हल्ला गुला? सरोजनी जी हाँ कखनी एलो? की हाल समाचार, ठीक छै ना? आइ हम की ठीक रहब? आँय, अहाँके बाप हमरा अपन दुखड़ा सुना के आँय हाँ। आ हमरा से पैसा 30,000 रुपया तान के लिए लक, ओहि खातिर अहाँके साला हमरा भोरे भोरे 4 चोटी के मार मारलक। रे बाप, तोरा हम कहै छलियौ, कर्जा बिया में ले, कर्जा बिया में ले, कर्जा बिया में ले। अरे अपने बड़ा छल छल के कहै छली का? आँय? देखी ने बेचारी के मारलकै हँ, हमर साला, आँय? छोटा पकड़ पकड़ के मारलक भोरे भोरे। अब दीना पानी निकाल का, दीना। अपने मैं तल तल कहै छी का, दीना निकाल के पैसा आओ। पुछलक नहीं, आछलक रुपया उठा के जहाँ मन तहाँ से लऽ आ। हम दाई के समझाइयो चलिए कि दाई हम एक बोली पर पाई दै छी तऽ हमरा पाई लौटा देब। आँय? आ से निसनी गरा के बैठ गेलक आके। और हमरा से बिना पूछल गाँवो घर से कर्जा उठा लेलकै हँ, बुझलियै? हाँ, अब 20 में मना करिए जे कर्जा बियाम तू नहीं उठा, हमरा ओते क्षमता नहीं है। एकरा घर के ताक लागल है जे फलाना मांगर मकान बना रहे को दू तल्ला, तऽ हमहूँ दू तल्ला बनायब, बुझल? तऽ जतने ना तो ओकर ओतने काज करबै गे, ओतने ना काज करबै। अब दी ना लऽ के पैसा, दी ना। मुड़ी माछी जे बैठल हुआ से अपने मने तल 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 करै हा का, तल तल करै हा का। भौजी, भौजी कहलहुँ कि अब तऽ ई गलती कइए देलकै, कर्जा बियाम उठा के सामानो खरीद के आनि लेलकै, पैसा रहतै तऽ फेराए देती, लेकिन आब तऽ फेराओ नहि सकै छियै का। एहन करू, 1 महीना के टाइम दऽ दियौ हमरा, बुझलियै? 1 महीना के टाइम दै छी, लेकिन हमरा पाइ दे देब, समझलियै ना? हाँ, भाई साहब के कहि देबै। अहाँके तऽ बुझे के चाही कि अहाँके पास नहीं है तऽ नहीं होते चादर फैलाल करू। आँय, दुनिया भर के चादर फैला लेलियै, जितना इंसान के औकात रहे उतना ही चले के चाही, औकात से फालतू नहीं चले के चाही, समझलियै ना? तऽ फालतू भेलै तब ने खत्ता खा रहलै हन। छी झोपड़ी में आ देखै छी मोहर के सपना, कखन तो ऐसन काम नहीं करल करू, लालच बहुत बुरी बला होइए। जाउ भौजी, 1 महीना के टाइम दऽ दिअ, हम अहाँके टोटल पैसा जे है जे लेलक कते पाइ छल? 30,000। 30,000 रुपया हम अहाँके व्यवस्था कऽ के दऽ आयब। हम अहीं के बात पर हम छोड़ के जा रहल छी, आज से हम दाई से रिश्ता तोड़ लेबै, कला कि इनका खातिर हम मार कैलियै। जाउ जाउ, कहि दै छी। बुझी आब, बुझी अपने मने जे काज करै छी से आब बुझी तू केना के घर ई चलायत, केना के घर के जे रखत से नहीं चाहे, अपना मन से ही काज करे, अपना मन से। घर के गार्जियन से हमरा से पूछे के चाही की करे के आ की नहीं करे के, कि अपने मन तल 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 आखिर कमाउए ना ला के तो कमा के गे तो छोड़ मोड़ करबिही। हमरा वो कायदे नहीं है तो बिल्डिंग के कहाँ से खुआब देखबै गे, कहाँ देखबै? चल भाग जा, भाग जा। थुना लटके ने थुतना लटके ने आके देखलियै सब्सक्राइब बाबू अपने सब देखलियै यौ सरकार दोसराके जे देखाउस करबै तऽ कहियो पूरा होतै आँय दोसरा ए सी लगेने है घरमे फ्रिज लगेने है घरमे आँय एल सी डी लगेने है घरमे वॉशिंग मशीन लगेने है घरमे कोठावाला बिल्डिंग है ओ जे सपना देखबै तऽ कहियो होतै किसान छी गरीब आदमी छी 400 रुपया दिहाड़ी कमा रहली हँ तऽ जतने अपना है ओ काटि उएहमे ने मेंटेन करबै आ से हमर बहु दोसराके देखास कऽ रहलै हन आ कर्जा भी हम कहाँ कतऽसँ उठा कऽ लऽ एलै बुझलियै हूँ ई तऽ माथापर बोझे ने पड़ि गेलै ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर घरवाली केलक हन तेहन गलती अपने सब नहि करब कोनो काज करै छी तऽ घरके जे मुखिया छै गार्जियन छै ओकरासँ पूछि लिअ जे ई काम हम करै छी आ बिना पुछले जे करबै तऽ एहिना खत्ता खा जाइ लोक बुझलियै।